गे तू माय। मौगी जरे बियाह करबे गे माय आँय? गे माय गे माय गे माय गे बेलाय के पुतहु हमरा से बहुते प्रेम करै छै, हमहूँ ओकरा से प्रेम करै छी, तऽ बियाह कैला न कऽ सकै छी? रे चढ़वा, प्रेम करला उ मौगिए भेटलो? दुनिया में छौरी के कमी है रे कोढ़ीबा? आय गे माय, हम जब बियाह करबू न तऽ बेलाइए के पुतहु जोरे करबू, न तऽ एहि दुनिया में केकरो जोरे बियाह न करबू हम। गे दैया गे, की करू, कुछ नहीं पुराइया गे। हमारा बेटा के मावागी फसला काई गे। ओ तू न ले टेंशन। अबे तू तो हमर दया से बुरा दे रे तू। अब ये तोहर मामा फोन कइने चलो के 2-4 घंटा पहले। दहेज लागी रहे छै टेंशन ले, हम तोरा कमा के न देबू ढौआ। गे आइ रे, सुन हमर बात। सुन हमर बात तू। बोल बोल बोल। आय, वही मौगी से जब बियाह करबी, आय, ओकरा 2-4 गो धिया पुता होतै। गे गाय, ओकरा एको गो धिया पुता के कल को तोरा झूठ फूस के बात? तब त पक्का उ बझनिया होतै गे। बझनिया मौगी सा परे अमा आ कैला कहियो हमर मचरुआ। हमर बात त तू बुझबे न करी छै एको। हाँ, सुन, कथी कहै छियौ? कोरपुटा, सुन तू, तोरा नहीं हो इज्जत। आई गांव वाली के टोला पड़ोसा गांव में इज्जत है। वही बियाह होल मौगी जरे तोरा हर किछु नहीं होय देबौ त नहीं हो देबौ। 1 2 3। तो हे, तू सुन ले, 1 2 3 आ 4 न करा देबे बियाह तो जब ओकरे जोरे भाई। सुन, भाग जाई है। हमार बेटी है ना एगो पत्रिका, सब जमीन जायदाद ओकरे नाम लिख देबै। ए। वो हमरे रही है, वो हमरे रही है। चल बाबा। ए, जमीन जत्था के टेंशन हमरा देखबी छै के जान रहते बचल त एहने जमीन के ढेरी लगा देबी। देखे हम तोरा एहन जान पा। ये माय। एहन जान पा। माय। तोरा काम में कोई रतो रे कोढ़ी बा? आय। ये आय के खोर हो नहीं धरे छै घर में। हमरा बोली ना देते। तू न टेंशन ले, तू ठंडा दिमाग से सोच। तू ई बात बिसर जो कि उ बेलाई के पुतहु हुई। तू इतने बात याद रख कि उ हमरा बम बम बेटा के प्रेमिका हब। तब देखी तोरा केहन आइडिया तू दिमाग। ओकरा हम पुतहु मानो जायब? नोचिया आई हमरा घर में आइले त मुड़ी मोच चाड़ देबै हम। हाँ। गे माय, तू हमर बात कैला न बुझी छे बाबू? कथी हम बात बुझ भागो जैसा। गे माय। अब बुझू। माय गे। के माय गे माय, कभी छलै फोन कयने, कहलकै मिले ला आबे ला, हम तऽ चलि एलियै आ ओ कतऽ रहि गेलै से नहि जानि। ओही ला पिता जाइत रहै छी तऽ कहैत रही पिता जाइ। माय गे, केओ देखबो करतै तऽ कथी कहतै? कैला मौगी एतऽ खड़ा भेल बोन बात की होइ बा? एहन मजाक नहि करब से कहि दै छी। कते जोरसँ डरा गेल छलै से। तऽ केहन मजाक करू अहाँ से? हे, हमरा बेसी टेंशन नहीं दिमाग में से कहि दै छी। जरा नहीं बाजू अहाँ। कथी के टेंशन भेल अहाँके? अहाँके नहीं मालूम हो भाई। हम तऽ चलि एलियै अहाँ से भेटना, बैगो सब लेके आयल छियै। घर से भागि गेलियै। हम कहाँ रहलियै कहले अहाँके आइ घर से भाग? हे भगवान, हम कहाँ कहले रहलियै अहाँके बैग सब सब लेके आबेके? हम तऽ कहलियै ओने भेंटे आउ। ई तऽ पूरा तैयारिए के साथ आ गेल है। हाँ, पूरा तैयारी कऽ के आयल छी हम। चुपचाप हमरा जोरे बियाह करू आइ। ये हम कहली माय के, माय तऽ ओहि बारे में बाते करे न चाहे छै। कहै छै दोसर के पुतहु से बोलू बियाह करबे? माय तऽ मानबे न करै छै। की करी हम? हे, हम अहाँ जोरे प्रेम कैली, बुझलियै? अहाँके माय जोरे नहीं। अहाँके माय कुछो बजे, हमरा ओहिसँ लेना देना नहीं है। आइ तऽ बियाह करे पड़त तऽ करही पड़त। सुनू ने, 10 से 15 दिन के समय लै छी हम अहाँसँ। 10 से 15 दिन में ने हम पूरा बात फाइनल कऽ के अहाँ जोरे शादी करब, वादा करै छी हम। हे, एते बात हम नहीं बुझै छी, बुझलियै? एते दिन बहुत बेवकूफ बना लेलियै। अभी चलू तऽ चलू, एना पूरा गांव के लोग के बता देबी हम। हे भगवान। हाँ। बेवकूफ बनावे के कोन बात है? हम अहाँ से प्रेम करै छी, अहाँ से शादी करबे करबै। तऽ कहिया करबी आइ, कहू ना? 10-15 दिन के बाद। हम नहीं बुझै छियै तऽ आइ बियाह करू तऽ करू। हाँ। एना कैला पिताइ छियै? हे भगवान, कते बेजी कहू, हमरा घर के आदमी से टॉर्चर करी आइ। अहाँ करबै कि नहीं करबै से कहू, एना चल जाउ अहाँके घरे आइ। ओ बाबू, ओ बाबू, हमर माथा फाटि जायत। घरे हमर माय न मानै छै। अभी अच्छा ठीक है। हाँ। न कोनो बात। हाँ। शादिये करे के है ना? हाँ। चलू, जे होते देख लेते। चलू चलू। अच्छा ठीक है। चलू, जय श्री राम कहू, जय श्री राम। चलू। सुनो, हाँ। अब तो शादी कैये लेलिए। हाँ। आब हमर माय केतनो बजतै ने ओकर बात नहीं मानबै। अच्छा ठीक। घरो से निकालि देतै ओकर बात मानि जेबै, बाहर चलि जेबै दुनू प्राणी। कतऽ जेबै बाहर यौ? अहाँ कैला टेंशन करै छी? एहि हाथ में बहुत हुनर है, कहियो अहाँके कोई तकलीफ न होय देब। कमा के लाइब अहाँके देब, अहाँ हंसी खुशी से रहब, हमहूँ खुशी से रहबै। अच्छा ठीक। अरे कनिया खुश तऽ बरवा खुश है कि ना? हाँ तऽ बियाह के टाइम ने बहुत भारी बात है। आ दुलहिन धीरे धीरे चलियौ। रे बौआ रे की कहियौ, ई बम बम जे हौ के से सब इज्जत प्रतिष्ठा बुरा क द देलकौ रे। हाँ एगो बियाहल लड़की जे रे उ प्रेम करै है रे भाई रे, हमरा तऽ मन घबराइया। हाँ रे बौआ रे, ई छौड़ा की करतै नहीं करतै कुछ नहीं पुराइया। अरे चढ़बा ई केकरा तू ले लियो? ये माय, ये तोरा प्यार से कहत रहलियो कि हमरा दुनू कोई के बियाह करा दे, न करा देबू न करा देबू, हम अपने कह के चलि एलियै। हमर माय ही गोर लागि ली। गोर लगै छी माय। भाग कुल अखनी हमरा गोर टूटल है तू गोर लगै छै। गे माय, गे कैला पिताई छै ते? गे आब तोरा पितैलो से कथू होय वाला है? आब तऽ हम एकरा से बियाह कऽ लेली, भलाई एही में हम कि मान जो, मान जो गे माय। हम नहीं मानबौ तऽ नहीं मानबौ, ई बियाहल लड़की के अपन पुतोहु नहीं मानबौ, एकरा घरो में नहीं रह देबौ, से बुझ रखिए है। आइए अहाँ अपने मन से नहीं रह देबे घर में, कथी एकर हक हिस्सा नहीं है? चलू तऽ घर में आई कथी कऽ ले है? कैला उतारै छियै? हमर माय धर्माऊ आदमी है, आरती उतारे दियौ ने तब चलब। हे एकरा से हम नहीं आरती उतराबै छी, बुझलियै? चलू चुपचाप। कनी डेग बढ़ा तऽ धोसियाई है, सीधा यारा लगा कऽ चीर देबै। कहि दै छी यौ, आइये बियाह कऽ के लिए खटपट हमरा घर में न चाही। खटपट जे तोरा नहीं चाही तऽ जेहन अइ मौगी के लऽ कऽ अइले ग तेहने लऽ कऽ जो, जो हमरा घर से। चलू ये। कतऽ नहीं जाइ छै? जब मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी? कथी कर लेबही तू हमरा? हम बियाह कैली एकरे जोरे रहबी जीवन भर। रुक चढ़बा जाइ छी गाँव में, चारि गो भल भल आदमी के कहऽ लागिन, ओहने हम छोड़ि देबै।